बिसरै छी हे, हमरा किया बिसरै छी हे। जय जय अम्बे जय जगदम्बे जय जयकार करै छी हे। जय जय अम्बे जय जगदम्बे जय जयकार करै छी हे। अज्ञानी के अज्ञान दै छी, अज्ञानी के अज्ञान दै छी, हमरा किया बिसरै छी हे, हमरा किया बिसरै छी हे। जय जय अम्बे जय जगदम्बे जय जयकार करै छी हे। जय हे काली माता, हे शीतला माता, हे सातु द्वार, हे जगत जननी जगदम्बा दुर्गा माता की जय। ए ई बता कि तू कोन शुभ अवसर पर जे है छागर के बलि दिएला चाह रहल छ? भगत जी, शुभ अवसर यही छी कि हमरा ब्याह के 10-12 साल भऽ गेल। आ ब्याह हमर बच्चा नहीं होइत रहे तऽ हम माता रानी से कोबला हमर सास केलखिन। तऽ हमरा एगो सोना सन के बेटा भेल। ओहि बेटा के एक दिन अंगना में सुतेने रही तऽ एगो ढमसा बेंग आके ओकरा करेजा पर कूद गेलै। कूदलै जे ओकरा छाती के दूगो बाती करेक कऽ गेलै। तहिए हमर सास कबला कऽ देलथिन जे हे भगवती, हे माता रानी, हमरा पोता के छाती के बाती जे दुनू जुट जातो, हम तोरा खसी छागर दे तोरा चिढ़ेबो। हाँ, तऽ हम अपना बेटा के कबला उतारला हम भगवती के जाइ छी छागर चढ़ाबऽ। ई तऽ नीक काज केला जे भगवती के आराधना कऽ कऽ छागर के बलि दिए के कबूल केला तू, बुझला? और ओहो की भगत जी, कहियो कहियो हमर बेटा झुरझुराइत रहैया तऽ हमरा भेल कि कहीं कबला छी तऽ उतारिए लै छी की। एकदम एकदम। जब कोनो बालक कष्ट में होइ छै तऽ ओकर माय बाप अहिना कबूल कऽ दै छै दुर्गा मैया के, जगदम्बा मैया के, काली मैया के कि हमर बच्चा नीक से रहे, नीक से रहे। जी ई बात तऽ तू बहुत ठीक केले, लेकिन कहाँ हौ छागर? छागर या इम्हर छी, इम्हर। छागर ये की बार रहै छी पाछू पाछू, आगू रहियौ न भगत जी को। सबसे पहिले छागर के चेक करऽ पड़तै। चेक करऽ पड़तै? हाँ हाँ। की? धारू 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 दीप दानू। भगत जी, की चेक करऽ पड़तै? चेक करऽ पड़तै कि मैया दुर्गा जे है छागर के कबूल करे छथुन कि नहीं। ला हे दुर्गा मैया, ऐ बालक के छागर कबूल कर लहक। मैया जगत जननी जगदम्बा माँ भगवती, ऐ बच्चा के, ऐ बच्चा के छागर स्वीकार करू माँ, स्वीकार करू, स्वीकार करू। हे हे, ई की केला तू, ई की केला? की भेल भगत जी? ए छत में तू कोटा वाला चाउर देलही। भगत जी, हाँ की करबै, घर घर कोटे वाला चाउर है भरल, बहुत पता डीलरवा सब खाली भरि बोरा कोटे वाला चाउर भरि दै है। हट करा, हट करा, हट करा। नहे सोने तू नहीं छा आ देख के छू दै छा। तोरा कोनो नीक चावल दिए के चाही। नहीं मालूम छलिए भगत जी, न तो हम आधो किलो न तो एको पौआ हम मंगा लेने रहितिए। अब की करबै, कोटे वाला से काज चलाउ न। हाँ ठीक है, सरकार के योजना के लऽ कऽ हम मजबूर भेल छी। चल यह माता रानी दुर्गा के, काली के स्वीकार करवा दै छियै। हे माता, एहि बच्चा के छागर कबूल करू, जय माता, स्वीकार करू। ई लिअ, जय माता, छागर के सोझा करू। हाँ, अगर ई छागर चाउर खा जेतै तऽ बुझबै कि माता रानी कबूल कऽ लेलकै, स्वीकार कऽ लेलकै। हाँ, देखियौ। देख लियौ, देख लियौ, देख लियौ। भगत जी, हैं? देखियौ छागर खा लेलकै चावल। छागर तऽ खा रहल है यहाँ। हाँ। एहि के मतलब भेलै कि माता रानी जे छै स्वीकार कऽ लेलकै छागर के। ई अक्षत खा लेलकै, देखियौ। चलू प्रेम से बोलू दुर्गा मैया की जय, दुर्गा मैया की जय, अम्मा अम्बे की जय, जगत जननी जगदम्बा की जय, काली माता की जय। चलू आगे बढ़ू। नानी नानी गए नानी, की भेलो रे? आइ मेला जाइ छै, झुनझुना खरीद देबी ना? रे रुक ने, अखन चुप ने, झुनझुना। ए बालक, तू अखन जे है कोबला के तू जे है दिमाग में बात राख, झुनझुन आया ई जे है टुनटुना खरीदे के विचार रख। ठीके कहै छथिन अखन भगत। धिया पुता है का लिअ। ओनाहिते करैत रहै है। शुरू करू भजन शुरू करू। मैया के श्रृंगार छै लाल लाल गे, लाल लाल गे, लाल लाल गे। मैया के श्रृंगार छै लाल लाल गे, लाल लाल गे, लाल लाल गे। मैया के चूड़ी शोभे लाल लाल गे, मैया के चूड़ी शोभे लाल लाल गे, लाल लाल गे, लाल लाल गे। मैया के श्रृंगार शोभे लाल लाल गे, लाल लाल गे। मैया के श्रृंगार शोभे लाल लाल गे, लाल लाल गे, लाल लाल गे। मैया के श्रृंगार शोभे लाल लाल गे, मैया के श्रृंगार शोभे लाल लाल गे। मैया के श्रृंगार शोभे लाल लाल गे, मैया के श्रृंगार शोभे लाल लाल गे। मैया के श्रृंगार शोभे लाल लाल गे, लाल लाल गे, लाल लाल गे। बउआ, पाप की छा, धर्म की जाय। छागर कहाँ हो? छागर कहाँ हो? छागर। लाओ राम तलवार सटा कर सलामी देबै। हे भगवान, हे भगवान, लगैया हमरा बेटा के, बेटा के कपड़ा नहीं उतरत रे मगर खसबा रे केना भागे चलिए छागर। ये मौगी भाग गेलै छागर, हम की करियै? रखे हे ना भागे चलिए मराले पर। यहाँ की करियै भैया? नानी गे, की कहै छी? हमरा झुनझुना न खरीदबी। थोड़ बाजार खसुआ यहाँ छागर भासि गेलै हन आ तू जे छै से झुनझुना लै छ। रे बगल खसुआ, देह में काबू नहीं छलौ रे। ये हम की करियै मौगी भाग गेलै तऽ हम की करियै? भगत जी, अहे कोनो उपाय करियौ ने, कतऽ चलि गेलै ये? हे, हम कोन उपाय करियौ? मौसी गे, मौसी। की भेलौ रे? पीपू हमरा खरीदिया तू। रे बदर खसुआ पीपू खरीदेता, खस्सी भागि गेलै खुलि के। देखियौ तऽ जीजा के ढल्ला बतहा कहियौ, अहाँके ओ खस्सी के रस्सी नहि सम्हारने रहै है। हम तऽ डांस करे पर लागि गेलै, भागि गेलै। एने सुनू तऽ, अहाँके दिमाग नहि यऽ जे कैस के ढल्ला रस्सी के के ढल्ला पकड़ने रहि रहितियै गेलै। हँ? बता, बता। घोर अनर्थ, घोर अनर्थ। मैया के की जवाब देबै हम? एकर जे तऽ दिमाग नाम के चीजे ने, एकटा खस्सी के रस्सियो ने सम्हार में माले। भाग, ढल्ला के ढल्ले रहि गेलै। जाउ, अहाँके दिमाग नहि रहै जे रस्सी कैस के पकड़ने रहितियै, ढल्ले रहि गेल सब दिन के। मार ले मौगी, तू ही मार ले तो हमरा। तऽ हमरा सोहाय नहि छै, तो तऽ हमरा सोहाय नहि छै। एगो तऽ छागर जल्दी व्यवस्था कर, जल्दी छागर के। भगत जी, अहाँ कोनो उपाय सोचियौ। मैया खोजि रहल छै, खोजि रहल छै छागर। भगत जी, अहाँ कोनो उपाय करियौ ने। हट करा, हट करा, हम की उपाय करबौ? भगत जी, दोसर छागर लऽ कऽ आइए। ए, केहन बात तू कह रहल छै? के दोसर कतौ से अनबही? कान में के बंधक धक। ए, दोसर छागर चढ़बो नहीं करतै। किया, कियाकि भगत जी? मैया ओकरा शिकार कऽ लेने है, माता। आ उ जे छागर अरबा चाउरो खा लेने है कोटा वाला। अच्छे तऽ खा लेने है ना। हाँ, भगत जी, आब की क्या करब? दुआरे वह चढ़तै। अब अही कोई समस्या अहीं के कोनो उपाय समाधान करियौ, अगर निकालियौ। नहीं उ मिलतै तऽ की होतै? हट करा, अब हम कोन उपाय सोचबो? तोने जे है चारू पांचू आदमी में से कोनो एक आदमी के बलि चाही, कियाकि हमर तलवार के धार रत रत कर रहलै हन। हम जाइ छियौ घर, किया तऽ दुर्गा पूजा के दिन छै। ई लख माय गे, एते देर से छै अखन जब नहीं है कि 4 5 गो में से एकटा के बलि चढ़े के छै, तऽ तू भाग भाग कनी छै, रुक ना कनी देर। कोन ठीक छै, कहीं तोरे नंबर आब। दीदी, हमरा जाय दे, कोन पाप लागल जे हम चलि एलियो? अभी तऽ हमरा बहुत दिन दुनिया देखे के है कन गे। दीदी, हमरा जाय दे की। ए! यहाँ से कोई ससरला तऽ बहुत बड़का मात भऽ जेतौ, बहुत बड़का मात। ए, धराम धराम करम करम। जी, की कहै छी? धराम धराम। ए देवी, ई की कऽ देले भगत जी? की केलियै ई? की कऽ देलियै? हाँ। बान्हि देलियै। तोरा सबके बान्हि देलियौ, जखने एहि रेखा से पार करबही हाँ। खून बकरि कऽ मरि जेबे, नहीं तऽ फैसला कऽ ले कि बलि हमरा के भी चढ़बे। बहुत दिन दुनिया देखे गोर के लगै छी भगत जी, ई रेखा के अहाँ खोलि दियौ। ना तू तोरा साथ बच्चा नहीं धरे छौ, बाल ना बच्चा छौ। ई बाल रेखा बच्चा कखनो नहि खुलि सकै है। हमरा चलते कते रर भऽ जेतै, मसमात भऽ जेतै छोरा मर्दाबा सब के। हमरा जाय दे। ए, बौआ, जल्दी भेज सामने, केकर बलि पड़तौ? कियाकि समय 12 बजे तक के है। मना ना। की कहै छै दीदी? कहलियै कि मायके तऽ बाबू छी, सुहाग वाली बात छै। हमरो एकटा ढल्ला भेटले छै आ बच्चा यऽ हमर। तोरा तऽ आगू नात र पाछू पगहा छौ, न सैके टेंशन न बच्चा के टेंशन। तोहे चढ़ि जो ना। नहीं, हम नहीं जाब गे। सुन ना। अगे मौसी, यहाँ दो दिन बलि अपना बदर बहिन खसुआ नहीं था हम एले तो अच्छा अगर में अति बलि चढ़ावे के अति में क्या मेले कर बलि चढ़ावे। रे गे दाई, गे बहिन गे। आ, जल्दी आ। देखला छौ, माय। आ, जल्दी आ। तू बलि पड़ नहीं गे, हमरा पता रे। मौसी। जल्दी आ। मौसी, हमरा पर माया नहीं लागे ओकर। बहिन जो बहिन पुतला नहीं गे। जल्दी आ। हमरा भी बहुत दिन दुनिया देखे भोगे के अगर जल्दी आ सामने। मौसी। ये कबला छै त पूरा करैये पड़तौ ने। झुक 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 हाथ। ए भगवती, हाँ शीतला मैया, हाँ काली मैया, हाँ। जा, की भेल? की भेल भगत जी यौ? अंतिम इच्छा एकर नहीं पूछलियै हम। ऐ पूछ लिया। बाज तू, तोर अंतिम इच्छा की हौ? हमर अंतिम इच्छा? हाँ। हमरा से चाही। से चाही? हाँ। ऐ कम समय में तोहर से कहाँ से खोज के हम लेबौ? 12 बजे तक के टाइम है। सुनू ना। हाँ। हमरा आहे जैसा लीड सन से चाही। अहाँ जे बन जीते हमर से, हाँ, तऽ हमर अंतिम इच्छा पूरा भऽ जैते। ओ हमरा सनक तोरा से चाही? हाँ। उठ उठ, तू निराश नहीं हो, तोरो इहो मनोकामना पूरा हो जेतो, बुझला कि नहीं? हाँ, आय धान तलवार धान। हाँ। अय दुखियारी के किया बेचारी के मन में तकलीफ होते, एकरो मनोकामना के हम पूरा कऽ दै छियै। हाँ, आय इधर ला, इधर ला। हाँ, माला ले, माला ले छड़ा के गोदी गला में से। आय ताली मार, ताली मार, करा जल्दी ताली मार। आब अहाँ सब कहियौ, ई भरल सभा में जे है हम हिनका से बियाह शादी कऽ लेलियै। हाँ। आब ई उचित नहीं बने है कि एकटा सैं अपन बहू के कत्ल कऽ दै। जा। तें कहब भगत जी। हाँ? हमर बेटियो सोहागिन छै। अहाँके तऽ हमहूँ बियाह भऽ सोहागिन गेल। छै तऽ हमरो सबके घर वाला के तऽ अहीं जगती दर्द हेतै। ताहि दुआरे अहाँ सब जाउ भगवती स्थान में, प्रसाद चढ़ा देबै, फूल पत्ती चढ़ा देबै आ प्रणाम कऽ लेब। हाँ। बुझलहुँ कि नहि? आ हमहूँ अपना दुनू आदमी चलै छी कोहबर घर। जय माता। चलू। हायो, जाय कतऽ छी? आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै, ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।